लेकिन नहि, हम जाइ छियै पूछऽ हुनका, कथी कहै छै बगल वाली जे चाची छथिन हुनका कहबै कि हमरा केकरा वोट दै छियै समितिमे, चाहे जे हो जाए, जे जीतल जे छलखिन तकरे हम देबै, चाहे लोग ककरो दे। कतबो कोई हमरा बहकेतै कि गे बुधनी ओकरा नहि दिहे, भाभी ओकरा नहि देतै, हम ककरो बात मानबै? देखने छियै हुनकर काज। अहाँ सब कथी टुकुर टुकुर तकै छी? यो हुनके न देब। राम कुमार जी जे छलखिन पिछले बार समिति में, देखलियै कते काज केलखिन। अहाँ सब ककरो बहकावा में नहि आयब। आ हम तऽ जाइ छियै गाँव में, टोला पड़ोसा में जते दियादनी होतै, जते ननद होतै, जते सास होतै, सबके हम कहि देबै। हमरा पेटे ओकर बात पचैत रहै छै। हम राति भर सपना में देखै छी कि कभी जाइ छै, कहै छी देखियौ ने, हम सबके जाइ छियै कहै, अहाँ सब ध्यान देबै। जाइ छै कहे दीदी के। देखी तऽ गेलै आगे लोक सब चलि देलियै। भौजी, कतऽ जाइ छियै अहाँ भोरे भोरे? नहि बुझै छियै, डेंग वाली जे दीदी छथिन ने, हुनके एतऽ जाइ छियै। कहलियै कि बौआ जे एहि बेरा जे पंचायत समिति में जे छथिन तऽ किनका वोट देबै अहाँ सब? हम सब तऽ एहिबेर जे राम कुमार राम जी के देबै, जे अगिलो बेर जीतल छलखिन। के दैया, के दैया, यहाँ तऽ हमरे मन के बात छीन लेलियै। हम तऽ हुनके ला सोचै छलियै कि हम हुनके देबै की। तऽ कहै छै ने, कतेक आदमी सब कहै छै फन्ना के दही तऽ चिन्ना के दही, तऽ हुनका दही तऽ हुनका दही। तऽ कहलियै कि नहि, जे देखलियै बौआ कते काज करै छथिन, ताहि दुआरे हमहूँ सोचलियै कि हुनके दियै। आ किया ने हम गोतनी दियादनी सबके सबके कहि दियै। हँ हँ, बिल्कुल, अहाँ बता नहि तऽ सकै हमर छियै। तेल वाले जे दियादनी छै, की कहू बौआ, ये तऽ दोसरा के बात में तुरंते आबि जाइ छै। कनि समझा कऽ कहि देबै कि हुनके देबै के छै ने। हँ, ठीक ठीक। अहाँ छै, देबै ने हुनके? हँ, हम तऽ हुनके देबे कहि करबै। देबै कनियो सबके, सबके कनि कहि देबै, माय सबके। हँ, की? कहि देबै हुनका जे नारियल छाप छै। हँ हँ, नारियल छाप देखी के दैया के नारियल छाप तऽ हम भूलिए जाइ छियै। नारियल छाप छै ने? नारियल छाप छै। जाइ छियै हम कहि देबै। एक नंबर पर। एके नंबर पर छै ने? एके नंबर पर छै। देखियौ, तब तक कोइ रे भूतले तऽ जतऽ पहिले नंबर पर टिप देतै। हँ। ये भाई दीदी छियै, ये कनिया ने। हाँ छी, हाँ। कनिया? हाँ दीदी। ओ, की बात छै? कहलिया की दीदी जे काज से अइहा। तऽ चलू ने, अंगना चलू। चल। ठीक छै कनिया, कनि गेट लगा दै छियौ, बुझलियै? हाँ, चलू ना दीदी। हँ, आ कनिया, बहुत दिन पर एली हन अंगना। देखी तक के दैया, काम काज में एतेक रहै छी ने बिजी जे की कहू दीदी, आबे के थोड़ी ने टाइम मिलै छै। बड़ बिजी रहै छियै। हाँ। तैयो लोग कनि लोग पर पड़ोसनी के देख लै छै आबि कऽ, बुझलियै? हँ, बहुत दिन पर एली हन, की बात छै से कहू ने। बात ई छै ने दीदी, कहलियै जे एहि बेरा जे समिति में जे खारा सब भेलै बहुते आदमी सब, तऽ किनका अहाँ वोट देथिन? किनका वोट देबै? हाँ। अरे, सुनने छलियै पंचायत समिति में जे अगिला साल जीतल छलखिन। ओ राम कुमार राम जे छथिन? हँ, राम कुमार जी जे छथिन। ओ। आ सुनू ने। हाँ। ई सुनै छियै जे उ तऽ अगिला साल जे जीतल रहथिन तऽ बहुते नीक कामो केने रहथिन अपना सबके दीदी, क्षेत्र ठीके मे। कहै छै। बाप रे, कई कई तऽ रोड बनवा देलकै, पोखरि में जाके घाट उट बनवा देलखिन। आ ओतबे नहि, देखै छियै अपना टोला में पड़ोसा में जे छै, एकोटा कोई मास्टर छै? कोई नहि। ककरो नहि पढ़बै छथिन। आ ओ तऽ तते नीक आदमी छथिन जे 10 गो बच्चा के दिन राति पढ़ाबै में लागल रहै छथिन कि जेना हम पढ़ल लिखल छी तेना तू सब पढ़ लिख आगे बढ़ की। ठीके कहै छियै। सुनू ने, हमरो जे बौआ छै छोटका, ओहो जाय पढ़ै लए, बुझलियै? आ बहुते नीकसँ पढ़ा दै छथिन, बढ़िआँ टीचर छथिन। हँ, तैं ने चाहै छी कि पढ़ल लिखल कोनो समझदार व्यक्ति के दी जे कनि नीक जकाँ काज करे। देखियौ कनि पिछले साल कते काज केलखिन। बहुत काज केलखिन कि ऐसा नीक काज के कोन कैंडिडेट केलकै हन से पहिले कोई नहीं कहू। करथिन। कोई केलकै हन? लोक कहै छै ने कि देखा रास्ता चलिए बिना देखल नहि। वएह ने। तऽ देख लेने छै कि कते नीक काज करै छै, तहन तऽ किया नहि हिनके वोट देल जाय? वएह की? ने, सुनू ने, नया आदमी के जितेबै, काम करतै कि नहि करतै, ई तऽ कोनो ठीक नहि छै से। सही बात छै। आ जे आदमी हमर काम केने छै क्षेत्र में तऽ हम हुनका जितायब ने, जे आगा से आगा मतलब हमरा क्षेत्र के आरो विकास करथिन, हैं? गाँव के क्षेत्र के विकास करता बढ़िया नेता, हुनका हम चुनब से पहिले कहू। हैं? अपना घरक बात रहत। 12 बजे राति में जब हमरा जरूरी लागतै तऽ हुनका जब कहै लए जे हे देखियौ चाचाजी एना एना बात छै, तऽ ओ कहथिन जे ओहि मामला के ओ हल करथिन, समस्या के हल करथिन। कखनो दिन रात में कखनो चलि जाथिन, कोनो काज के जरूरत पड़े तऽ कखनो चलि जाइ छी तऽ बेचारा लेकिन नीक जकाँ समझा बुझा दैए, कोनो काज रहे तऽ कऽ दैए। आ दोसरा तऽ जीते के बाद बाप रे बाप तते ने टेढ़ भऽ जाइ छै कि देखिए के आदमी के झड़कबाइ धरै छै, लेकिन ई एहन नहि छथिन की घूरो के नहि ताकत। 100 बेर जेबै बजबै ला तऽ कहता हम अंगने मे नहि छी आ घरे मे रहता, बुझलियै ने? तऽ एहि दुआरे अपना सब सब आदमी मिल कऽ हुनके जिताउ जे आगा ओ काम करथिन। हाँ, सही बुझलियै? बात कहलियै आँय? दीदी। बाप रे, भरि टोला पड़ोसा में लोग कहै छै कि हुनके देबै वोट। की? कहै छथिन ने? हाँ। तऽ सब आदमी मिल कऽ हुनके वोट दियौ। आ हुनकर बुझलियै? चुनाव चिन्ह कथी छन जानै छन? कथी? उ अथी नहि होइ छै, खाय वाला जो जरका जरका होइ छै, खाय वाला फोड़ि कऽ जे खाय छै, कथी ओकर नाम कहै छै के दैया के? नारियल। हाँ, ठीक है, कहलखिन नारियल, नारियल छाप। ओहो के आदमी एके नंबर के ऊपरे में धइल है। ऊपरे में छै, जते लोग के नाका दाबि देतै, बीप के आवाज एतै, भऽ जेतै। उहे ने, खोजू नहीं पड़तै, ऊपरे में। ठीक तऽ छै। ठीक छै दीदी, तऽ इहे बात हम कहला एलियनि हिनका, तऽ हम जाइ छियनि की। इएह बात कहै लए आयल छै? हाँ। तऽ सुनू ने, भोटो गिरबै लए जाउ कि ने तऽ सब आदमी संगे संगे जे सब आदमी के साथे चलो। हाँ, सवेरे सवेरे नहा धो लेब, बुझलियै? आ नवका साड़ी पहिन लेबै आ चलि देबै भोट गिरबै लए। एकदम बढ़िया से सुबेरे सुति उठि कऽ नहा धो कऽ पूजा पाठ कऽ कऽ जेबै, पहिले वोट गिरा कऽ तब खबै पीबै की। हाँ, तब खाना बनायब। आ दीदी, ककरो बात के बहकावा में नहीं एथिन। कोई कहत कि जे हुनका नहीं दिला, हुनका दिला, ककरो बात में नहीं एथिन की? कनिया, एहि चीज के अहाँ विश्वास राखू, बुझलियै ने? किया तऽ अगिला बेर हमर काज केने छथि, एहन तऽ नहि छथिन जो काम नहि केने छथिन। नहि, तऽ सही जे बात आदमी छै। काम केने छथिन, हम हुनका ने जितेबै आ दोसर के दऽ कऽ हमरा कोन फायदा हैत से? सही पहिले बात कहू। कहै छथिन। आँय? तऽ दीदी, हम जाइ छियनि की, आर होतै तऽ जरलाही काकी सबके, बहू मुसमतिया काकी सबके कहै के होतै। चाचा, कनि कहि देबै हुनको। जाइ छी, कनि बैस लेती तऽ नीक होइत। ई एते रहऽ दिन दियौ पर ने, एली कहि हन। दै छै, दू चारि गो के कान में धऽ दै छियै की? ठीक छै। ठीक छै दीदी। जाउ कनिया, फेर आयब। ठीक छै। बुझलियै?